तऽ कलकत्तासँ सब आदमी छै से अहाँके कमा खटा कऽ एखन बियाह दानके लगनो सब छै खतम आ मूड़न तूड़न सेहो होयवला छै। ताहि दुआरे देखियौ अहाँके पूरा जे छै से अहाँके भीड़ एते देखाइ। आइ काल्हिके आदमीके आँखि खराब होइ छै, बच्चा भेल 10 सालके भेल कि चश्मा लागि जाइ छै। हम एखन धरि पोखरिमे नहा टमाटरके एकटा चरनिया चॉकलेट देखैत हेबै पहिलुका, देखियौ ई टमाटर छै, देखियौ अहाँ सब गौर से देखियौ। बगल तऽ पूरा विलुप्ते भऽ गेल आ एकरो जे छै से परसेंटेज अगर देखल जाय तऽ मात्र 15-20% ही बचल हैत। इहो टिकट कटेतै यौ, इहो टिकटे कटबै लए बैसल। आब लागि रहल छी जे उतरलहुँ हँ इंग्लैंडसँ। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। की दादी माँ, तऽ आइ जे छै से भोरे भोरे देखैत हेबै अहाँके जे छै से तरबूजाके डाइट दऽ रहल छियै। तऽ एखन जे छै से पिछला मिनी ब्लॉग एकटा अहाँ सबके शेयर केने रहौं डी एम सी एच वाला, जे आदमी नहि देखने छियै यूट्यूब शॉर्ट्स पर जाके सेहो देख लियौ आओर इंस्टाग्रामके जे रील्स छै ओहो पर जाके देख लेबै। तऽ ओहिमे जे छै से अहाँके ब्लड डोनेट करै लए गेल रहियै। तऽ एखन जे छै से देखते छियै ताहिमे ई रौदा जे चलै छै, लू वाला अलर्टमे काल्हि पेपर पढ़लहुँ तऽ अहाँके दोसर नम्बर पर मधुबनी जिला छलै, 44-45 डिग्री वाला टेम्परेचर चलि जाइ छै। तऽ उएह वाला नहि कहै छै हौ बाबू वाला बात छै एखन। तऽ अहाँके जे छै से बचि बुचि कऽ रहू आ ई जे छै से अहाँके तरबूजा आ खीरा सब ओहिपर कनि बेसी ध्यान दियौ। की दादी माँ? हँ। नहि तऽ लू लागि जायत। एखुनका समय छै ओकरे, वएह छै दवाइ। आरो आ दादी माँ के जे हमर हँ। अपन जमानामे तऽ इनारके पानि पीबै छलै हे तऽ ओसभ ठंडा रहै छलै ओना है। हँ। आ आइ काल्हि आदमी बौआइत रहल अनेरोके आ गर्मी बढ़ि गेल छै विशेष, ताहि दुआरे भोरे भोरे तरबूजा तरबूजा दै छियै। आ ब्लड डोनेट जे केने छी तऽ कनि अहाँके हरासमेंट सेहो रहै छै। रे हमसभ कनि दिन नैनटा सँ जे 22 पानि पीबऽ लगलियै तकरा घर वैद्य नहि गेलै एखन धरि से बुझि 22 पानिके मतलब बुझै छियै? हँ। दादी माँ कहि रहल छै 9 टा 22 पानि जे पीबै छलियै तऽ कहियो वैद्यके घर नहि गेलियै। मतलब बुझि लियौ कते ओहिमे पुरना वर्ड सब छुपल छलै। 9 टा मतलब धिया पुतासँ जे 22 पानि मतलब बसिया पानि जे होइए जे मतलब राखल रहैए पानि हँ। भोरेमे मतलब रातिमे राखि देलियै नहि दादी माँ? रातिमे झाँपि कऽ रखलहुँ आ भोरे पीलहुँ। रातिमे झाँपि कऽ रखलहुँ आ भोरे भोरे पीलहुँ। पीलहुँ। मुँह हाथ धो कऽ पीलहुँ। तऽ ओ वाला पानि जे पीबै छै जे जे पीबै बासी पानि तिनका घर ने जानी बैदा। वाह दादी माँ, चाउर जे बिछै छी देखाइतो छौ कि नहि तोरा से कह। नहि नहि देखै छियै तऽ बीछ कऽ फेकलियै केना से पहिले कह। एते देखी तऽ फेक जते फेकने छै ततेमे एकोटामे हरियर चाउर छै। मतलब 95 साल तोहर उमर भऽ गेल दादी माँ। हँ। तऽ तू एकटा आदमी सब जे छै ने हमरा वीडियोमे पूछैत रहैया जे अहाँके दादी माँके जे आँखि ठीक छै तकर राज की छै, मतलब एहिके बारेमे किछु बतबी जे तोहर आँखि केना ठीक छौ। आइ काल्हिके आदमीके आँखि खराब होइ छै, बच्चा भेल 10 सालके भेल कि चश्मा लागि जाइ छै। हम एखन धरि पोखरिमे नहाइ छी। अच्छा। बुझली? हूँ। एक पहर आँखि पर पानिमे दै छियै। हूँ। बस। तऽ ओहिमे की कयल जाइ छै से पोखरिमे नहाइ छै तऽ पोखरिमे नहेतै बच्चा तऽ ठीक पोखरिके भऽ सब गर्मी एहि भाग ढारले जा एक लोटा भरले तऽ सुखा जाइ छै देह। अच्छा। ओ एक पहर पानिमे डुबा देलक। एक पहर मतलब कते काल भेलै? आधा घंटा? हँ। आधा घंटा तक पानिमे डूबल रहतै? हँ। मरे जेतै की? आ मुड़ी मुड़ीके कनि देने रहतै, माथा ऊपरे रहतै अथी पर। ओ तऽ आँखि छै ठीक। ताहि दुआरे आँखि ठीक छौ तोहर। हँ। तऽ मतलब आइ काल्हिके बच्चाके अगर अहाँ सबके अगर आँखि ताँखि ठीक रखबाक अइ तऽ दादीमाँके जे हमर 95 सालके हमरा हिसाबसँ जे एक्सपीरियंस शेयर कऽ रहल छै हँ, जे देखियौ जे कते जे ओहि हिसाबसँ अहाँ सबके पोखरिमे नहाय पड़त की दादीमाँ? आ ठंडोमे पोखरिमे नहाय पड़तै? हँ रे। ठंडामे तऽ बड़ ठंडा लगतै। ए ठंडा किया लगतै रे? नुआ नहि खींचल होइ छलै गाड़ल, हाथ कठुआ जाइ छलै तऽ नुआ जे गाड़ब से नहि गाड़ल होइ छलै, ककरोसँ गड़बा लै छै। ठंडामे जे घीचतै तऽ मरि जेतै आदमी। मरि जाइ छै। कहलियौ तऽ जे नुआ तक नहि गाड़ल होइ छलै, एहिना पानि चुबैत अबै छलै। देखलियै ने दादी माँके? कठुआ जाइ छलै। सबटा चीज। एखन जे छै से अहाँके खाना बना रहल छलहुँ हेँ तऽ कहलियै अहाँ सबके साथ जे छै एकटा रेसिपी शेयर करै छी। रेसिपी नहि, एकटा बढ़िआँ चीज देखबै छी। देखियौ टमाटर अहाँ सब बहुत देखने हेबै। तऽ टमाटर जे छै एखन जे हमर सबके बाड़ीमे फड़ल छै सबटा टमाटरके एकटा चरनिया चॉकलेट देखैत हेबै पहिलुका, देखियौ ई टमाटर छै, देखियौ अहाँ सब गौरसँ देखियौ, कैमरा लग देखाबै छी। ई साइज देखियौ कतेक टाके छै। यहाँ लागै छै अगर एकटा एनाके हमर मुँहके हिसाबसँ देख लियौ साइज कतेक छोट छै। ई टमाटर जे छै से अहाँके बहुत कम भेटत। एहि साइजमे मतलब की होइ छै, चाहे तऽ ओ काँचे रहि जाइ छै, ओकरा पाकै लए छोड़बै तऽ ओ पैघ भऽ जायत। लेकिन एतऽ जे टमाटर देखलियै, कहलियै अहूँ सबके एक बेर टमाटर देखेनाइ बहुत जरूरी छै। देखियौ इहो कोनो साइज भेलै टमाटरके, देखियौ तऽ मोती टमाटर एकरा कहल जाइ छै। कहै छै नरेंद्र मोदी सब इएह टमाटर खाइए। तऽ इएह वला टमाटर अहूँ सब एक साथ शेयर कऽ देलहुँ जे ई टमाटरके जे छै से ककरा ककरा घरमे एहन टमाटर फड़ैए से कनि हमरा जरूर बतायब। ई टमाटर भारतमे कमसँ कम जे छै से हमरा लगैए 1200-1500 रुपए किलो भेटैत एहन टमाटर जे छै से भारतमे भेटनाइए मुश्किल काज छै। पर ई टमाटरके साइजे ने ककरो बुते ई एहन टाइपमे रोकनाइ हेतै। ई मोती टमाटर पहिले नहि जाइ छै बेसी, एहिठाम उपजे नहि होइ छै मोती टमाटर। देखै छियै, एखन आलूके फ्राई केलियै आ एहिमे प्याज त्याज कटलहुँ हँ, तऽ कहलियै टमाटर काटऽ लगलहुँ तऽ कहलियै अहाँ सबके देखा दी। इम्हर देखै छियै परवल तरवल देखैत हेबै आ इम्हर एहिठाम बनतै खेनाइ, तऽ कहलियै खेनाइ बनतै तऽ पहिले सबसँ मेन चीज हमरा इएह बुझायल, ताहि दुआरे ई कहलियै शेयर केनाइ जरूरी छै। आ लाल बून्द देखियौ ने एकर साइज। आ इम्हर देखियौ मेनाके, एकरा होइ छै जे हमरे टमाटर दऽ दे, ई झपकी मारै लए एलथि हँ आ पता नहि छै जे एखन ई चलि जेता चिंगुलमे। ई मेनो जे छै से एखन ई जे छै से अहाँसँ बतायब जे ई मेना अहाँ सबके देखैके लेल भेटैए कि नहि। मेना आ बगरा जे हम देखलियै एखन तक, तऽ हमरा जे बुझा रहल पछिला 5-7 सालमे एकाएक ई विलुप्त भेल जा रहल छै। बगरा तऽ खास कऽ कऽ बहुत। बगरा तऽ पूरा विलुप्ते भऽ गेल आ एकरो जे छै से परसेंटेज अगर देखल जाय तऽ मात्र 15-20% ही बचल हैत तऽ बचल हैत, नहि तऽ ई जे छलै एकर सबके प्रजाति पहिले प्रकोप से नहि भेटै छै। ई किचनमे हमर देखै छियै अहाँके, ई अहाँके किचनमे आबि कऽ ई अथी मारि रहल अछि जे कथी सब बनि रहल छै। एकरा सबके कौआ सब जे छै से बड्ड मारि मारै छै, हालत खराब कऽ देने छै। अखन अहाँ सब कहैत हेबै जे अचानक ई कतऽ आबि गेलै, तऽ देखियौ एकाएक जे छै से भाइजी फोन केलक जे आबि रहल छियौ घर पर। हमहूँ आयल छलहुँ ओकरा रिसीव करैके लेल राजनगर। राजनगर स्टेशन पर एलहुँ, हमरा कहलक जे तोरा लेट लागि जेतौ। बुझियौ ओ छलैए पंडौलमे, हम छलियै घर पर, आरामसँ एलियै, पान तान सेहो खेलियै, देखैत हेबै पान खेने छी। तऽ तैयो हम जे छै एखन समयसँ 5-10 मिनट पहिले पहुँचल छी, भले ही आब ओकर ट्रेनो पहुँच जाय लेकिन ओकरासँ हम पहिले पहुँच चुकल छी। यात्रीके देखियौ स्टेशन पर मुँह करि आबैए। आ ई जे छै हमर सबके अहाँके राजनगर स्टेशन, एहिठाम अहाँके भीड़ देखियौ, भीड़ कखनो भी छै से अहाँके भरि तक भेटत। देखियौ गाड़ी आबि रहल छै इंटरसिटी, एहि कातसँ अंधुन भीड़ भेटल। लेकिन एतऽ दुःखक बात हम ई बतबै छी अहाँ सबके, अगर मानि लिअ केओ देखैत हेबै पैघो अधिकारी सब, तऽ एहिठाम जे छै से हरदम जे छै से अहाँके भीड़ एते रहत, जबकि एकर प्लेटफॉर्म सबसँ नीचा छै। एकटा कमसँ कम पहिल नम्बरके जतऽके प्लेटफॉर्म छै तकरा बनेनाइ बहुत ज्यादा जरूरी छै, किएकि बूढ़ बुजुर्ग सब जे आबै छै विकलांग तिकलांग बहुत दिक्कत भऽ जाइ छै। हम तऽ आबि गेलियै, लेकिन ई चीजपर ध्यान देबाक चाही सरकारके। पूरा बाबूबरही जयनगरसँ आगाँ जेम्हर एबै खजौली तौजौली ज्यादातरके इलाकाके सबसँ बेसी पैसेंजर अहाँके अगर भेटत तऽ जयनगर तऽ स्टॉपेज भऽ गेलै, मेन जगह भऽ गेलै, जंक्शन छै। आ एतऽ जे छै से बिना जंक्शनके अगर सबसँ बेसी अगर कतहु पैसेंजर चढ़ैत हेतै तऽ राजेनगरमे चढ़ैत हेतै। आ ई राजनगरके अहाँ हालत देखियौ, पटरीसँ देखियौ पहिल नम्बर प्लेटफॉर्म छै। आ पहिल नम्बर प्लेटफॉर्मके हम कहि रहल छी जे कमसँ कम हाइट अगर बढ़ा देबाक चाही, किएकि बहुत ज्यादे दिक्कत छै आ एहि चीजपर केओ सोचिते नहि छै। अगर ई हमर वीडियो देखै छियै केओ नहि तऽ अहाँ सब शेयर करियौ जे पैघसँ पैघ जतऽके अधिकारी सांसद विधायक सब छथि से सब ई वीडियोके देखथि आओर एहिपर काज करथिन, किएकि ई जे छै से हमरा अहाँ सब आदमीके लेल बननाइ बहुत जरूरी छै आओर एहिके लेल आवाज उठेनाइ सेहो जरूरी अइ। तऽ हम अपन चैनलके माध्यमसँ सोचलियै जे एहि चीजके बारेमे अहाँ सबके बताबी आओर जे पैघ छथिन नेता हुनका सबके जागृत जरूर करी आ अहूँ सब एहि चीजपर ध्यान देबै। देखियौ तऽ भीड़ वहीँके लागि रहल छै जे पूरा इलाका जे छै से राजेनगर उतरलियै। ई जे छै से गाड़ी अहाँके देखाइत देत, ई छै हावड़ावला गाड़ी, कलकत्तासँ अबैए। तऽ कलकत्तासँ सब आदमी छै से अहाँके कमा खटा कऽ एखन बियाह दानके लगनो सब छै खतम आ मूड़न तूड़न सेहो होइवला छै, ताहि दुआरे देखियौ अहाँके पूरा जे छै से अहाँके भीड़ एतहि देखाइ देत, पूरा भीड़ देखियौ। एहिके बाद जे छै से अहाँके पटना दिससँ जे कमा खटा कऽ एता से एता इंटरसिटीसँ, एखन ओकरा एक दिन छै मधुबनीमे। इहो टिकट कटेतै यौ, इहो टिकटे कटबै लए बैसल भागि रहलक नाते लेट भागि रहल 4 किलो उठा कऽ आम ताम। नहि भारी तऽ छेबे करै, भारी किछु नहि छै। हावड़ा गेलै, मुम्बई वाला गेलै, तहन अहाँके आयल हावड़ा गेल, बम्बई गेल, तहन पटना आयल। हाँ बहुत लेट कर देलकै। चश्मा लेलहुँ बी एम डब्ल्यू के लेलियै नहि केओ दे दऽ देलकै, फोटो तऽ भेजते रहै छै। आब लागि रहल छी जे उतरलहुँ हँ इंग्लैंडसँ।